ई नेपाल के अंतिम स्टेशन। अखन नेपाल में एहिसँ अगाड़ी ट्रेन नहि जाइए। ओना तऽ एहिसँ अगाड़ी बर्दीवास तक बनऽके घोषणा भऽ गेल अइ आओर कार्यो भेल अइ, लेकिन एहिसँ अगाड़ी अखन तक नहि पटरी बिछल हँ, नहि लाइन बनल हँ। तऽ अंतिम स्टेशन ई अइ। जयनगरसँ जे ट्रेन अबैए जनकपुर होइत तऽ एहिठाम आबिकऽ रुकि जाइए। एहिसँ अगाड़ी ट्रेन अखन नहि जाइए। आ अखन जे एहिठामसँ खुलत ट्रेन तऽ सीधे जनकपुर होइत जयनगर तक पहुँचत आ फेर शाममे मात्रे एहिठाम अबैए। बाँकी दिनमे जे फेरा होइ छै जयनगर आ जनकपुरके बीचमे होइ छै। हँ तऽ आब देखियौ ड्राइवर साहेब अपना डेरासँ आबि कऽ आब इंजनके गेट खोलि कऽ जा कऽ स्टार्ट कऽ रहल छथि आ गाड़ी आब एहिठामसँ खुजि गेल आ जेना जेना अगाड़ी बढ़ै हइ तेना तेना भीड़ बढ़ि रहल अइ। आ जनकपुरमे अयलाके बाद तऽ एकदमसँ जे हइ से ठुसा गेलै नीक जकाँ कऽ। लेकिन हँ, हमरा सबके तऽ सीट भऽ गेल रहए तऽ हमरा सबके कोनो बात नहि, लेकिन एन्हर पूरा जे हइ से ठुसा गेल। अगाड़ी आओर जतेक बढ़ैत जायत तऽ किछु ने किछु आओर चढ़िते जेतै, किएक तऽ सबके एखन जयनगर जाइके किछु ने किछु सामान लाबऽके लेल। तऽ जतेक अगाड़ी बढ़ैए किछु ने किछु संख्या बढ़िते जा रहल अइ। आब देखियौ खुजरीमे आबि गेली आ खुजरीमे आबि कऽ सब आदमी प्यौजी खाइए तऽ हमहूँ जे हइ से प्यौजी लऽ लेली। नेपाली रुपैआसँ 20 रुपैआमे प्यौजी दैए आ ई प्यौजी खाइते खाइत जयनगर पहुँच गेली। आब जयनगरमे उतरि गेल छी। तऽ एहि प्रकारसँ नेपालसँ लौट कऽ पुनः अपना देश भारत आबि गेल छी।